सामान लाओ ना। लिअ बा। काल्हि मटकोर है, परसू शादी, अबै के हैत आयब, नहि अबै के हैत तऽ नहि आयब। ए, एक कोई तरीका है काट दे? ई कोन तरीका है काट दे के बही चोदी हैं? हे वाह, वाह, वाह। यौ, हम केस सीधा करले, देखो तऽ केहन लगै छियै। देखलियै हन, अहूँ कहि देलियै। देखियौ ने केहन लगै छियै। बड़ नीक लगै छै। हम केस सीधा करबै तऽ हमरा देखबै कि पढ़ाई के देखबै? अब तक तक देखते रहबै। हम इसका पति है, हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। यौ, अहाँ कतऽ छलियै रे गेल तखन सँ? कनि टोल पर घुमै छलियै। साँझ पड़ि गेलै ग, आ कखनी अंगना घर हेतै, कखनी बर्तन घर हेतै, चूल्हि पर कखनी हेतै? अहाँ सबटी काम अंगना बाहर लिअ, बर्तन माजि लिअ, आ रातिमे भनसा के से चूल्हि नहि छलै, नीप नीप लिअ के जाउ। अहाँके कनिको लाज हुए? मर्द के ई काम करता? ई मौगी काम करै छै। अच्छा। हाँ। मौगी काम करै छै। हाँ। अब देख तू। नहीं, आब जाउ बाहर के जाउ। भौजिये, कनि हमरा फोटो घीच दू ने अपना साथ में। अहूँ फोटो खिचेबै? हाँ, खिचबै। आउ, घीच दै छी। हमर मुँह कनि कते फिल्टर लगाबियो ने, हमर मुँह कारी लगे है। फिल्टर के बात नहि छै। कथी के बात? अहाँके गोर हुअ पड़त, अहाँके मुँहे कारी। क्या इतना बुरा हूँ मैं माँ? साफे नहि अबै है। नहि अबै साफ? गोर भऽ कऽ आउ, जाउ तऽ फोटो जब खिचाउ। किस्मत और हालात खराब होना। कनिया देखबै अहाँ सब चाची? ठीक छै, बैसू। देखियौ चाची, कनिया नीक है? हाँ, ठीक छै, गोर लागी। एक साल से अहाँ कहै छी बच्चा दिअ, बच्चा दिअ, सुनै नहि छियै? जब तक अहाँ बच्चा नहि देबै ने, तब तक अपना नैहरा नहि जेबै, कियाकि हमर माय कहलकै बच्चा लैया के तू नैहरा अबिहा। भगवान, ये देखो ना कि हम लोग के कब तक झगड़ा नहीं होगा। ना, तुम लोग का नाम नहीं। एक बार भगवान और देखियो ना। अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है। हम लोग के लिस्ट में नाम नहीं है? नहीं है। सो जा। जिंदगी में आके जिंदगी अहाँ के सुताओ तो बच्चा के सुताओ। साला, ये दुख का खत्म नहीं होता बे। सुत सुत तू। पता नहीं किस बहन चोद की नजर।